सुना हो सजना प्यार करब हम तोहसे इतना ज्यादा हम भूल जाए सब लोग बाकर कृष्ण रे राधा राजा मान जा ओ बतिया जान जा। सही में जे बात है, हम अहाँ से जते प्रेम कर छी ओतबे प्रेम ओ हमरा से ना, दुनू प्राणी में कते प्रेम छै या केना नहि रहतै? अहाँ जे कहै छियै से हम कऽ दै छी आ हम जे कहै छियै से अहाँ हमरा कऽ दै छी। केना नहि करबै कनिया? हम अहाँके छी तऽ अहाँके नहि करबै तऽ केकरा पड़ोसी के जाके करबै? आँय? एहि समय पीछे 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 हैया बड़ बड़ भइत रहे। अहाँ जे 2 दिन ला कतौ चिल्लाइ छी गमै दुमैत, अहाँ बहिन ओतऽ कतौ ओतऽ फुआ ओतऽ, तऽ हमरा बड़ा दिक्कत होइत रहै, पीठ मोल लाइयो। हमरा अपने ने कतौ जाइ छी दिअ तऽ मोन पानी। लागैत रहै एकटा कखन भाग। सही बात। ओ कामो पर जाइ छी तऽ मोने नहि लागै छै। केना लगतै? दुनू प्राणी के एक दूसरे के आदत लग गेल है तऽ केना एक दूसरे के बिना मोन लगतै की यौ? सहिए की। हँ, सेहा बात भऽ जाइ छै, की करबै माइगे। आनंद अब एक तऽ गर्मी से परेशान, जब तक नहीं नहायब तब तक चैने नहीं अबैत तोरा रहै। सौंसे घमौरी भऽ गेलै। भऽ गेलै ना? केना नहि होतै? लाइन जे राति राति के कटि जाइत रहै क्या? हँ, तऽ गर्मी लगैत रहै। लाइनो के बकजर धऽ लै छै। लेकिन जे बात है, अहाँ जे पंखा जे नहीं होकबै हाथ से हाथ बिना तो हम कोन कोने सुति पेबै। अरे नींद तो हमको नहीं होता है, जो ये आप ग्रुप लोन उठा के आ सोझे घर में बस गए हैं। आगे दूर के ये कौन छिचा बिचा ए है? ए ए, सीधे में नहा रहा है तो घर घुस गया है। क्या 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 क्या? हाँ? क्या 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 क्या? अरे ग्रुप लोन वाला है, कथी ग्रुप है? लोन वाला है। ग्रुप लोन वाला तो है क्या? कौन पकड़ के फाड़ देंगे? अरे हम पैसा वसूलने के लिए आए हैं। पैसा उसला यार। कौन एकर करके आए? मतलब कथी? केकरा घर में बिना कहले घुस जेबै? महिला केना है नहीं है, नहा छली हम आ से मुंह उठा के घुस गेले मुंह याओ। अरे don't मुंह की टच देखै मी छी? My मुंह बॉडी की सीधे दाब देंगे। हमरा देख क्या ना। बुझ रहा है? हाय है क्या? हाय हाय की की लबराती बतियाइएगा? हाँ, बतियाएंगे। लबराती अखन क्या हम देखिए, अखन ताव में आए हैं, पूरा फर्श क्या करिएगा ताव में? बहुत पोता। देखिए, बहुत बड़का खराब काज कर रहा है। आपको फंसा देंगे। आप जो मार रहे हैं। आय छलियो बिना साड़ी धेने देह पर आ से बहुत पता आबि कऽ तू देख सीधे हुला रहे हैं। होइल गेला। अरे तोहर तोहर बाप के अरे गिराइ मैडम, तोहर बाप के भागे भागे मैडम भागे। बाबू मैडम क्या बुझ रहा है? देखिए, सब आके गलत कर रहे हैं, गलत कर रहे हैं। की गलत कर रहे हैं? ग्रुप सब अपन कायदा में रहल कर, कायदा में। क्या बुझे? कायदा में, हाँ। अरे ये आप रहिए कायदा में तब ये रहिएगा फायदा में। अच्छा। आप काहे ना ग्रुप लोन उठाते हैं, अब मांगने जाते हैं तो मारते हैं। अरे ग्रुप लोन उठन छै एकर मतलब ही ना तोहर बाप के घर धरने छौ आ जन्म मंत्री देखबी भाग लेके दैया। देखिए, बहुत बड़का बात हो जाएगा। कौन? हाँ तो जाइए। हम छोड़ेंगे नहीं। अरे? ये बात को हाई कोर्ट तक ले जाएंगे। जहाँ तक ले जाइए जाइए, हमको सुप्रीम कोर्ट ले अरे जाएंगे, जो जो दिल्ली तक ये बात जाएगा। भाग ना तू पोता, भाग ना। जाते हैं, भाग ना। जाते हैं। आप ग्रुप लोन नहीं ना भरते हैं? हाँ, नहीं भरेंगे। नहीं नहीं, किस्ती भरते हैं। नहीं भरबो। हम जाते हैं, गारंटर का पकड़ेंगे। हाँ तो जाइए, पकड़िए। गारंटर का पकड़ेंगे। जो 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 बाप के पकड़ मारे धोतिया, हम जाते हैं। भागते हैं कि नहीं भागते हैं? कोर फुटबा कहीं के बुझियो यो। बाप रे नहाय बाप। छली हा कल पर में मुंह उठा के बम पोता घुस गेल आ तोय ला कहे त नेप चुबै हा के आ बम पोता ग्रुप लोन पैसा तोरा दै छियो आ किस्त भरे छियो किस्त। टाकी वाला के मुंह हमरा के धरा देब, हमरा अंगना में दोसरा बेर अइला त हम किसी को नहीं कहेंगे, हम तो गारंटर को पकड़ेंगे, क्योंकि गारंटर बोला था कि पैसा दे देगा। आए बाबा वाली सर इधर आइए। प्रणाम प्रणाम, बैसू बैसू। अरे क्या बैसे, हाँ? क्या बैसे? आप लोग बैसने के लिए हमको मौका दीजिएगा तब ना कथी बैठेंगे। भेल सर, किया अहाँ हिचकै छी? काहे नहीं हिचकेंगे? आय, काहे नहीं हिचकेंगे? अब कौन मौगी का पैसा दिया दिए? आय, जाते हैं मांगने के लिए तो और दिन तो रहबे नहीं करता था, घर में ताला मार के भाग जाता था। आय, पैसा नहीं देलक अहाँके से? नहीं दिया फोफी मौगी। फोफी मौगी नहीं कहियौ। अरे हम गुस्सा में हम कुछ भी कह सकते हैं, रानी कह सकते हैं, बेटकौ की कह सकते हैं, हाँ, सैया डाई बेटवा डाई सब आगे कह बाजू। सकते हैं। आगे बाजू, की बात है? क्या बताइए, फोफी देवी के होता जाते थे पहले। हाँ। तो घर पर रहबे नहीं करता था। हाँ। आ एकाएक हम चले गए। हाँ, हाँ। हो हल्ला नहीं किया, एकाएक चले गए। वो नहा रहा था, श्याम बाबू मिल के हम गए पैसा मांगने के लिए, हमको धाई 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 थप्पड़ जूता मार रहा, मारने लगा। अरे आप ही कहिए तो हम सर हैं कि हम उसका स्या है अहाँ जो के मारने लगा? गलती है, सरासरी गलती है। अगर कोई महिला नहा रहल छै कल पर तऽ अहाँ अचानक किया चलि गेलियै? आँय? हमको क्या पता कि नहाइए रहा है। अरे अहाँ बाज के जैतियै रहे कि कोई है घर में। बाज के जाते तो फिर भी घर लगा के चला जाता ना। हाँ तो गलती अहाँ के यऽ, आ पैसा नहीं देलक तऽ हमरा नहीं कहू, हम नहीं जानै छी देलक तैयो नहीं देलक तैयो। बुझा कहू, हाँ, ये क्या बात बोलते हैं आप? हाँ? सहिए बात ना बाजै छी अहाँ के। अरे बा, आप गारंटर है ना जी, उसका गारंटर है ना आप। ही ना पैसा गारंटर दिया। छलियै लेकिन आप आब क्या- नहीं छियै। खबरदार, एक मिनट सुन लीजिए। हाँ बोलू बोलू बोलू। आप जिस टाइम में उसको पैसा दिलवाए उस टाइम में क्या बोले कि वो मौगी नहीं भरेगा तो हम भरेंगे? हाँ, बोले थे कि नहीं? बोलले छलियै लेकिन सरासरी गलती अहाँ के यऽ। जब ओ नहाय छलै तऽ अहाँ कैला गेलियै तें अहाँके मारलक, ओ तऽ मारबे केलक। आ हम सब रहती रहे तऽ सीधा उठा के लेती रहे फेंक देती रहे। अरे तुझे हाँ ये कैसा बात बोलते हैं सही आप? बात कह रहल छी। हाँ। कोन निर्लज छी अहाँ, लाज शर्म नहीं होय अहाँके? अपना माय बहिन नहीं है आँय जे दूसरा माय बहिन के देखे लागलियै है? अरे निर्लज अरे पतित बाबा आदमी कहीं हमको के। बात सुनिए ना पहले, हमारा बात सुनबे नहीं करते हैं। अच्छा बोलू, कौन बात सुनू आप? अरे पैसा नहीं देता था इसीलिए हम एकाएक झुक गए। हाँ, हम की जाने गए कि वो नहा रहा है। हाँ तो पैसा देलकै नहीं देलकै हमरा नहीं कहू, जाके ओकरे कहियौ ग। हम गारंटर टरेंटर नहीं छी, हमरा माथा नहीं खराब करू। आप लोग जो चाहिएगा हम पैसा लेके ग्रुप लोन अब पचा लें से पचाने वाला नहीं है पैसा। हाँ तो हम नहीं पचैले छी, हम अहाँ के महीने महीने ग्रुप लोन दै छी, आ हमरा पर नहीं बाजू अहाँ। जे अहाँ के पैसा पचाबे तकरा जाके कहियौ। ठीक है, आपने नहीं कुछ बोलिएगा। हम एक्शन कैला नहीं, कुछो बोलबे, हमरा कोन जरूरी? एक्शन नहीं, नहीं लीजिएगा हम उसमें। कैला एक्शन लेबै, हमर दौड़ के दिया। ठीक है ठीक है, हम जाते हैं यहाँ के पंच साहब का, हम कहते हैं, हाँ, सरपंच साहब का कहेंगे, कहेंगे पंचायती कर दीजिए ग्रुप लोन उठा के धोछिया मोगी अब पैसा नहीं देती है उन टले हमको मारा है। अहाँ के पंचायती और करे के उसमें है, थाना आपको भी पुलिस का घसते ओकरा हैं। नहीं मतलब है। आपको भी घसते हैं। हमरा कथी के काहे घसते न मतलब है, गारंटर बने हैं। अरे हम जाते गारंटर हैं। छै तऽ की भऽ गेल? राधे राधे बोलो राधे राधे, ओ राधे राधे बोलो राधे राधे, जय राधे राधे, जय राधे राधे। एक्सक्यूज मी। के जी बुआ? आप सरपंच बाबू है ना? हाँ हाँ, हम सरपंच भेलो। अपने के नहीं पहचानलो? कोई अफसर बुझाइ छै कि ब्लॉक से एलियै हन? नहीं बाबा, ब्लॉक से नहीं आए हैं। बौआ की कहू, हमरा वृद्धा पेंशन नहीं भेटे, ब्लॉक में जाइ छी, हाँ, क्या क्या बने नाम चढ़ा के एलहुँ हन, सरवा सब नामे काटि दै हकन। बौआ अपने देखक ना कनी, है कनी चला ना हमरा साथे अरे ब्लॉक बाबा में। अरे बाबा, हम नहीं ब्लॉक से आए हैं, नहीं वृद्धा पेंशन फॉर्म भरने वाला अफसर है, समझे कि नहीं? तो के छियै अपने? कोट बेल्ट लगा के, टाई सब लगा के आ टोपी टोपी पहन के कागज सब लऽ के कि अमीन साहब छियै? जमीन नापे ला एलियन हमर? नहीं बाबा बाबा, हमर नहीं। दियाद कब्जा कऽ लेलकै, की कहै त चार चोरी के मार मारे है जाइ छी लड़ै ला तो। अरे हम अपन दुखनामा सुनाने आए हैं इसके पास, आइए अपने दुखनामा हमको सुना रहा है। कहता नहीं जय दुख थारो सै दुख मारो। आय, रामा हो रामा। किछु कहलियै कि हम सुनि लेलहुँ? कथी सुन लिए? आ वएह राधे राधे कहलियै, जय राधे जय राधे। हाँ राधे राधे। बुझा साला कानों से बहिरे है ई। आय, अब केकरा कहिए अपन दिल के बात? अरे बाबा कहे राधे राधे के छोड़िए आ चलिए कनी बाधे बाधे होके आराम से पंचायती कर दीजिए ना। हम ग्रुप लोन वाला छी एजेंट। बौआ कनी कैस के बाजू ने, कम सुनै छै, कान से सुनाई नहीं दै है। कहलहुँ हम ग्रुप लोन वाला एजेंट छी सर सर। ओ की काज कहू ना बौआ। काहे सर, काहे बाबा? हाँ। वो फोफी देवी के आप जानते हैं? ओहो उसका हो स्या के हाँ नाम- झुना ललबा के कनिया तो कहै छियै। उसका स्या के नाम झूना लाल। हाँ हाँ, झूना लाल झूना लाल। झुना ललबा। हाँ हाँ हाँ। हाँ कहू ने, की भेलै? देखिए बाबा, बात ऐसा है, ग्रुप लोन एक तो मौगी भरता नहीं है 4 महीना से। कितना दिन गया उसके घर पे, घर में ताला लगा के बाहर भाग जाता था जब जाते थे तब। आज एकाएक ओकरा आंगना चले गए बाबा। हाँ। वो दोनों श्याम बाबू मिल के नहा रही थी। क्या बताए, आंख मेरा देख लिया, अब पीठी ने मार खा लिया। अब पीठी के क्या कसूर था, आप ही बताइए। तो दोनों श्याम बाबू मिल के हमको मारा है बाबा, इसमें मेरा क्या गलती है बोलिए तो? गलती है बौआ, सरासरी तोहर गलती छ। गलती की? दुनू प्राणी जब कल पे नहाय छलै तऽ तोरा नहि जेबाक चाही। अगर गेबो केलक तऽ जोर से खोकी कऽ ली तहक, हैं, तब जैतहक। हाँ, गलती सारा अरे गलती केलक एक्चुअली हन। में बात ऐसा था कि जब जाते थे ना बाबा तब वो दोनों से वो निकल जाती थी। हाँ, पकड़े भी नहीं करती थी, तो हम इसलिए हम चुपे चापे चले गए। हाँ, अब बताइए बाबा, हम इसमें मेरा क्या कसूर है? एक तो ग्रुप लोन नहीं हुआ भरता है, किस्ती नहीं देता है, और जब मांगते हैं तो मारता है। अब ये बताइए, तो ऐसा होना चाहिए आपको पंचायत में? देखा बउआ, उ सबसे केलके हैं, सारा सारी गलती केलके हैं। केलके मगर हैं। हाँ चल। मगर हम नहीं जेबा, हम नहीं जेबा, नहीं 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 किया? हम नहीं जेबा बउआ। ओकर सैं जे है ना मरखा है कन आ दाँत कट्टा है, गुस्सा में दाँत काटि ले है कन। एक बार हमरा काटि लेने रहे कन, झगड़ा भए रहा था, ताहि दुआरे हमरा अचानक छूटल है। ओकरा सबसे हम नहीं जेबा लड़े तर। ठीक है, आप लोग नहीं जाइएगा ना पंचायती करने के लिए तो कोई बात नहीं। क्यों? क्योंकि आप लोग इसी गांव के हैं, इसीलिए हमको वैल्यू नहीं देता है आप लोग ना। हाँ, अब अपना हेड सर को बजाते हैं, अब हेड सर आएगा तब ये उससे फट जाएगा। आपको किसी ने पीटा, अब ये बात हम बर्दाश्त कर लेंगे? हैं? वही ना बात है सर। अरे एफआईआर करवा देंगे, आप चलिए ना। मौगी सब इतना चलाक है, ग्रुप लोन उठा लेता है हाँ। और जब मांगने जाता है तो कोई आदमी घर बंद करके भाग जाता है। अरे ये जो टोला है ना, हाँ। इस टोला पे जितना भी ग्रुप लोन उठाया है एको को नहीं दे रहा। हाँ सर जी, हाँ हाँ। इस गांव में बंद करिए ग्रुप लोन देना। चलिए ना सर, मारा है उससे पहले एक्शन लीजिए। लेकिन मारा क्यों हो, ये बात हम समझ नहीं पाए। नहीं, पहले चलिए, मारा क्यों? हम ग्रुप लोन मांगे इसलिए मारा। आपने दर्द मेदा सर को फोन किया था? वो फोन ही नहीं उठाया। ग्लूकोज सर को? ग्लूकोज सर का बिजी बता रहा था फोन। अरे ढेलमारा गोसाई को आप फोन करते हैं, देखते हैं पुलिस लेके सीधा उतर जाता वहाँ पे। सबका मोबाइल स्विच ऑफ था ना। अच्छा कोई बात नहीं है, हम है ना, चलिए दिखाते हैं आगे। चलिए सर। कहाँ गेलियै? हैया छी। ई लिअ 500 रुपैआ। कहली की हाँ। पहिले ना 1 किलो मुर्गा लऽ ले। हाँ, नीक जकाँ बनेबै, दुनू प्राणी आराम से खेबै। क्या पहिले 1 किलो मुर्गा लऽ लेब, बाद में टमाटर, धनिया, मिरचाई जे भी कुछ होत से सब डाल लेब। पेठिया पर से जाओ, ठीक। जल्दी जाओ, साँझ पड़ल जाइ छै। ठीक छै, हम जा रहल छी, फेर एबै जल्दी। तब ने मुर्गा बनेबै। हाँ, हाँ। जल्दी आबि जायब। जल्दी हमें आबे ते अपने आप जाइ छै। अच्छा ठीक छै, जाओ हे धनिया। भैया सर, भैया यह फुटवा था। यही बुटवा है? हाँ। ए जी, चलो आंगन चलो। हाँ। चले चल चलिए चलिए। आगे चल। ग्रुप वाला सर, ओ हमें हेड सर, बाप रे। हाँ, ए, आई मौगी गोरकी। चलिए बाहर निकाले, बाहर निकाले जिसको है। प्रणाम सर। चलिए बाहर निकालो। प्रणाम। अरे प्रणाम क्या करोगे, आपको तो अभी हम चूड़ा आम खिला रहे हैं। चलिए नीचे उतरिए। देखलिए सर? आप अहाँ लाइए, पकड़ के लाइए इसको। ए, इधर आओ। या। इसको उठा के बांध दो इसमें गाड़ी में, मारो इसको चार धर। अरे बांधबे किया हमर साके? पावर मिल गया। हाँ, ए, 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 बचा के बचा के। ई हमरा मारलक तनिका हम छोड़बै नहीं। इधर आइए। के पूछै है? बोल रहे हैं क्या क्या सुन रहे हैं आपके यहाँ हम? यहाँ पर जो स्टाफ आया, आपने उसको मारा, थप्पड़ से मारा, मुक्के से मारा, लात से मारा, ये सारा बात बताया है वो। यह कनबो जे टिका के मारलक सर। तुमको थप्पड़ मारा था ना? जी, सर, मारा यहाँ- एक थप्पड़ इस चोटे पे। अरे आपने सर को क्यों मार रही हैं? तो कॉले मारल थप्पड़? ज्यादा चलाका बन रही है क्या? हाँ, देखियो सर। आपने ग्रुप लोन उठाया है ना? हाँ, उठाए हैं। ग्रुप लोन उठाने वक्त में आपको क्या बताया गया? क्या? क्या बताया गया? कि लास्ट घर में मरा पड़ा रहेगा, लेकिन ग्रुप लोन भरना है। आपने भरे? नहीं सर। फाइल चेक कीजिए, कितने महीने बात का ई है? है कि 4 महीना सर, 4 महीना। पिछले महीना हमर ससुर मर गेल छले ना। हाँ। हाँ। ससुर मर गया था? हाँ, वैसे पिछले महीना हमर कथी कहे भतीजा के मुंडन अच्छा रहे। ससुर मरे हुए आपको 6 महीना पहले हो गया। इस गांव में हम भी आते हैं मैडम, हम कहीं बाहर से नहीं आए आए हैं। बात ई ए, इधर आइए मर्दबा, नाम बताइए अपना। जुना लाल है। इसका लिखिए, थाना पर रिपोर्ट भेजिए। थाना पर क्या लिखिएगा? आपके ऊपर में जो है सो वारंट आएगा, आप लोग सब थाना में जाएंगे। आपको बैंक दिया ग्रुप लोन, जो आप कोई काम करेंगे, इमरजेंसी काम, और आपने उस पैसे को गलत इस्तेमाल किया। किस चीज ये जो लोन उठाई थी, आपसे पूछी थी? हमरा से नहीं पूछल के अपने मने उठा लेलके। आपका वैल्यू देती है कि नहीं? हमको वैल्यू नहीं दे रहा है कोनो। क्यों, आप कौन सा मर्द है जो पत्नी आपको वैल्यू नहीं देती है, हैं? ई मौगिया हाँ मर्द है, मौगिया हाँ मर्द। आपको जब ये नहीं बताई कि हमने ग्रुप उठाया, तो पैसा फिर कौन भरेगा? पैसा तो वो भरेगा, हम कहाँ से कहाँ से भरेंगे? भरेगी? कमाते आप हैं तो ये पैसा कहाँ से भरेगी? आप लोग लेडीज लोग जो पैसा उठा लेते हैं बिना पति को पूछे हुए, तो आप लोग कहाँ से भरेंगे? पति से आपने क्यों नहीं पूछा है? आपने इसे साइन क्यों नहीं करवाया पति से? आपको सर, बोले कहल थे के की से हमर से चल गेलै बीकानेर। आप बीकानेर गए थे जी? हम गए थे बीकानेर। तो बीकानेर से कमा के आया पैसा, क्या किया? पैसा दिए। क्या हुआ है पैसा, कहाँ हुआ? खर्च भऽ गेल। बहुत खाती है मुर्गा मसल्लम, कहती है बोलम है। आ इधर पैसा कौन भरेगा सोनम? आप दोनों जो है सो तुरंत के तुरंत पैसा चारों महीने का चुकता कीजिए। गारंटर कहाँ है? गारंटर मोटकी मौगी है बमा वाली। चलिए आप लोग तुरंत पैसा निकाल के रखेंगे, गारंटर के पास आइए। चलिए सर। यहाँ पे आप 10 मिनट के अंदर में करेंगे, नहीं तो ताला मारेंगे यहाँ पर में। चलिए चलिए आइए। तो गारंटर का घर आइए कहाँ है? सर। आइए। यो सुनू ना, की? पैसा देला कोई 4 महीना के की करिए? कतौ से देबै एते पैसा? पैसा तो घर में छै, लेकिन दो देबै तो खेबै कतऽ से मुर्गा मसल्लम? एना तऽ उठा लेलियै अपने मोने, आब तऽ सोचियौ ने कतऽ से भरबै। कुछ न कुछ तो करे पड़ते, जरूर कुछ न कुछ करे पड़ते। गदा गदा आइए सवेरे सर। सकल खाना पीना आइए। बना लै छी। आइए, आइए है। ए, यह है गारंटर। उठिए इधर। आपने पैसा दिलाया था किसी को? प्रणाम सर, प्रणाम सर। प्रणाम छोड़िए, आपने पैसा दिलाया था? हाँ, दिलाया आप जो छलिए। गारंटर बनी है तो कहाँ आप वो पैसा भरी है? ये भी नहीं एक्शन लिया है। हाँ? ये एको बार नहीं बोला है। वो आप जब गारंटर बने तो आपको समझाया गया ना कि अगर जिसको आप पैसा दिला रही हैं, अगर वो ग्रुप लोन नहीं भरेगा तो सारा पैसा आपको भरना पड़ेगा गारंटर हाँ को। से अहाँ कहले आप छलिए। इस तरह का मेंबर क्यों रखती हैं, जो मेंबर पैसा लेके छिटकती रहती है? सर, गलती सरासर हिनकर है, हिनकर गलती है। इसका तो गलती है जो आप लोगों को लोन दिया। आगे से इस गांव में हम बंद करवा रहे हैं लोन। हाँ। गलती तो है आप लोगों को, मजबूरी में बैंक साथ देती है, लेकिन आप लोग क्या करते हैं? हैं? बोला के बैठ जाए है। सर, कहली कि अगर अभी उ पैसा का- नहीं देलकै है ना तो चलू ओकरा घर पर। हम ओकरा उसी के कहै घर पर से आए हैं। आपसे हम पैसा लेंगे, आप पैसा भरेंगे, हमको उससे कोई मतलब नहीं। वो पैसा 4 महीना से नहीं दिया है। निकालिए चार मंगलसूत्र निकालिए। महीना से। मंगलसूत्र निकालिए, मंगलसूत्र निकालो है इसका, मंगलसूत्र लाइए। लो मंगलसूत्र। लाइए, नहीं तो हाथ लगा लेंगे हम अपने से। मंगलसूत्र निकालो, जल्दी निकालो। सर, ये हमर सुहाग के निशानी सुहाग है। यहाँ पर सब सुहागन मना देंगे, दोसर बियाह करा देंगे वहीं पर में गुरु अथी सर में। यो मंगलसूत्र। ग्रुप लोन उठबैत काल में सर सिंदूर मेटा लेत, कहते हम समाज छी, हमरा दिया पाई। हैं? आ तब पाई लो ले है कन, आ तब कर बात कहे। यहाँ पर में सर अफसर आता है तो आप लोग उसको बेवकूफ बना देते हैं, नैहर सासुर भर देते हैं। लीजिए इसको। सर, यो मंगलसूत्र नहीं देब। मंगलसूत्र दीजिए, नहीं मंगलसूत्र कान वाला, नाक वाला जो है गहना सब दीजिए। गहना दीजिए, यहाँ पर में गहना सोना चांदी आप लाइए। दीजिए। रुकू ना, रुकू। नहीं तो तोड़ देंगे हम। एना केना तोड़ देबै मंगलसूत्र सोना के? चलिए, लिए मंगलसूत्र। हाँ। अब आप उससे पैसा जाकर वसूलिए, ठीक है? आप पैसा उससे वसूलेंगे, हमको कोई काम नहीं है। चलिए चलिए, पैसा वसूलेंगे। गदैया गदैया, ठीक है कहै है, दोसर के फेरा में पड़े है तो यह दिन भोगे पड़े है। आइ धोछिया के हम गारंटर बनलिए आय, आ से धोछिया के लोन उठवा के देलिए, पैसा नहीं भरलक ग्रुप लोन, आ ओकरा खातिर आइ हमर मंगलसूत्र छीन के लगल सर, लेकिन हमहू धोछिया के छोड़बै न। देखिए कैसा पैसा वसूला जाता है। हाँ सर, अब वसूला हम गया ना? हाँ, एकदम समझ गए। दो का चार वसूल लिए। ठीक है सर, चलिए। गमाय गमाय आइयो। हाँ। एगो बात हमरा समझ में नहीं आयल। की कहू ने? सर ग्रुप लोन लेला हमरा से एलखिन, हम देबो नहीं के लिए, अपने चुपचाप चल गेलखिन आ कहल के दू का चार वसूल लिए। खैर कुछ हो, अपना सब तो बच गेली ना, ग्रुप लोन नहीं ना भरे पड़ले। नहीं चलो भरऽ। बच जाए अब यहाँ पैसा के मुर्गा के मसाला। और की? तू बच गेले, तू बचले ने, फंस गेले। हां। फंस आ तोरा खातिर सर हमर मंगलसूत्र छीन के ल गेल। आय एहि दुआरे तोरा पैसा दिलबे छलो ग्रुप लोन कि तू हमर सामान छिनवा दही। सर अहाँ के मंगलसूत्र छीन के लऽ गेल? सुझाई दे दे हम मंगलसूत्र जे पहिरने छलै से सर के ले गेल छीन के। तब तो कहियो कहियो दू के चार वसूल लिए बुझा कर मंगलसूत्र। हमरा कुछो नहीं जाने छियै, हमरा पाई चाही आ जल्दी पाई दिया, नहीं तऽ हम जे नहीं से कह देब। अरे बात एहन छै दियादनी, बात एहन छै, अहाँके पैसा कोई बात नहीं, हम दऽ देब, हम दऽ देब। कहिया दऽ देबै? 4 महीना से अहाँ ग्रुप लोन नहि भरले छलियै। सर हमरा एते बेइज्जती कैलक से करबे कैलक। आँय, अरे सही कहै है लोग सब कि दोसरा के चक्कर में नहीं फंसे के चाही। आँय, आइ अहाँ के ग्रुप लोन दिला देली तऽ अहाँ विश्वास बना के रखतियै रह, महीने महीने ग्रुप भरतियै रह, लेकिन नहि, अहाँ मीट मछली हर चीज खाइ छियै, लेकिन अहाँ के ग्रुप भरना में पाइ नहि रहै है। आँय, अरे नहि क्षमता छलक तऽ अहाँ लोन नहि उठैती रह। कहियो ने दऽ किया अहाँ देबै। लोन उठलियै? आ दऽ किया देब हमरा दोसर कहलियै दिन दऽ गारंटर देब। बनी? दोसर दिन दऽ देब, दोसर महीना में। दोसर महीना में देबै? हाँ, खर्च आँय? भऽ गेल। हम कुछ नहीं जानै छी, हम हमरा पैसा चाही तऽ चाही। कतऽ? कहूँ से ला के दो। अखन नहि, बाद में है, बाद में दऽ देबै, बाद में दऽ देबै दियादनी है, बाद में। बाद में दऽ देबै? हाँ। आँय? बाद आ में। हमर मंगलसूत्र जे लऽ गेलै छीन के, ओकर भरपाई के करतै? ओ मंगलसूत्र छोड़बा देबै, जब पैसा देब ना तऽ छोड़बा देब मंगलसूत्र। हाय, हम कुछ नहीं जानै छी। हमर 1-2 रुपया के मंगलसूत्र छला खा। आँय, 20,000 के मंगलसूत्र बनेले छलियै। अरे तोरी के, देखक ना, कान में के सोना के पहिर ले, नाक में के पहिर ले, औठी ला धोछिया कान आगे में। में गे हे। नहीं, नहीं, नहीं। अरे हम नहीं कुछ जानै छी, खोल। नहीं नहीं नहीं, हम दऽ देबै पैसा, पैसा अहाँके दऽ देबै। हमरा पैसा नहीं चाहिए, हमरा गहना चाहिए। जहिया तोरा पैसा भऽ जेतौ तऽ हमरा लग है कहियो ना। चल दे ने। अरे औठी। नहीं देखे नहीं। औठी गे मैं गे हमर नानी के निशानी है औठी है। नानी के रहे, नाना के रहे, ग्रुप लोन लेवे में नहीं सोचलिए कि नानी के निशानी है। जल्दी खोलू कान में का, जल्दी खोलू। कान तिरा जेते। कान तेरा जेते। ग्रुप लोन ला लेलक आ गुबदी मार के घर में बैस गेल आ ऊपर से सर के फंसा देलकै। हैं, हम नहीं बुझे छली कि अहाँ एते बड़का दिया, खेला। दिया, हम गुरु वाला पैसा दऽ देब अहाँ सब। और ग्रुप वाला पैसा हमरा नहीं चाही। जहिया अहाँ के से पैसा दऽ देत अहाँ के, तहिया हमरा लग चलि आयब, तहिया अहाँ के गहना मिल जायत। या गई मांगे। ये ने बेइज्जती हूं ने उठा के लै सब छी। सुन को देलक, सबटा कर के ना छीन के लोके लेके तैया गे दैया होतै बा, होतै बा। कोन दुर्मतिया लागल कि देखा देखा से हम ग्रुप उठा लेली। अबे ग्रुप के चक्कर में कानक सब सुन हमर भ गेल। अहाँ के कुछ कहली भेल गा? हम की कही, हमरा मुख बुझाबै चला। लेकिन जे बात है, एमे गलती तो हमहूँ केने छी। देखा देखा से तो उठा लेलिए, लेकिन ई हम बिसरि गेलिए कि काल्हि जाके हमरा ग्रुप भरू के छै। आँय, हाँ, बिसरि गेलिए कि काल्हि जाके ग्रुप भरू के छै। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सा हमरा साथे की की हालत भेलै आ की की दशा लोग सब केलकै ग्रुप वाला सब। लेकिन ओकर तऽ उचित बात छलै ना। ग्रुप लोन जे हम उठेने छियै तऽ आइ निकालि तऽ भरे के छै। ओ उचित ग्रुप लोन मांगलखिन आ उनटे हुनके मारि देलियै। एना नहि करे के चाही। कहि दै छी अहाँ सबके, जेहन गलती हम केलहुँ तेहन अपने सब कहियो नहि करब। अरे ग्रुप लोन तऽ उठेबे नहि करब। अगर उठायब कोनो मर मर्जेंसीमे तऽ समयसँ जाकऽ भरि देब। अगर समयसँ नहि भरबै तऽ फेर ओहने दशा करत, ओहने बेइज्जती करत, जेनाकि हमरा केने छल।